दौ ये निकी जाओ। अरे साहब बुढ़बा हो दादा, केना कऽ घर में घुसिए? एकर ससुर सहारा हिये हुलबुल हुलबुल करी। ए बौआ, हे। हाँ। कैला खोरछारी काटे जा, कथी भेल गे तोरा? है ओनी सोनी छिटपिटाल फिरे छ। आ नहीं, हो हो काका, वहीने वहीने आयल छलियै, कहलियै रास्ता इधर के है, रास्ते खोजै छी, देखै छी उम्हर से बंद रास्ता है काका, रास्ता उम्हर। रे रे सारे रे, अनरजाली धले ने, हाँ अनरजाली धले ने, हाँ देखाई ने, हाँ सीधंग रोड है से सीधंग रोड। हाँ हाँ, नहीं देबे, अहे देख जाइ छी। यहाँ बेस में सारा चीज धले ने तोरा लुच्चा लफंगा के। मुदा साला की साला के घर वो टोल है त टोल में आबि के जे खोरछारी द रहल है, कथी बात नहीं हम बुझ सकली। अच्छा छोड़, कोनो बात नहीं, निकले दे हमरो अपना काम। बदलता है थारा दुनिया भूल दलही गे। रे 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 रे, रुक जा, सुन ना। भूल दलही दे ललिया। हे, कैला गीत गाबै छै क्या? भूल गेलौ? एगो थाला के थौली भाई गेलियो। सुन न रूपचंद भाई। वाह। तोरा आइ हम दूगो समोसा खियेबो, एगो हमर काम करबे। दूगो समोसा खियेबो? पक्का, तोहर क्रिया खियेबो। तब तोरा हम दानो थमार देबो तहन। हमरा नहीं जान से मारे के है उ न उत्तरबारी टोला के लवली, लवली कनिया, गुगला के पुतौ। दल फूल दी। हाँ। हाँ। आ, ओकरा रुपया दे छियो। चितकबरा ते बहुत दिया था। हाँ। सुन ना, सार पागल छै, ओकर बहू नहीं, आब हमर बहू है। हाँ? हाँ, ई बात नहीं हल्ला करिए। बात उ थेनुर देने मल्ला पिन हाथ लेते एक साल पियो हम देखली। वास्तव में पूरे ढलेल के ढलेल। हो, ओ साल बाबुओ दियाल रहै। हाँ? तोरा 200 रुपया दे चुकिन, ओकरा घर जो रिचार्ज दे दही त तोरा खियाबू हम रिचार्ज 200 रुपया के। मात्र विस्तार दे दिया थी। हाँ। हाँ। लबन हम देबो, लेकिन 2 रुपया दिया पड़तो। देबो, 200 रुपया ओकरा दऽ दियही। हाँ। के रिचार्ज कीन के दऽ दियही, आ तकर बाद साँझ में हमरा जो दूगो सिंघाड़ा। अच्छा ला। ले। ई ओतरा हाथ के दियते। हाँ। हाँ। ओता दैये दी है, बुझले? आ हाँ। तकर बाद साँझ में मिले। आ के ई बात कोई ओकर बुढ़वा है हुलबुल हुलबुल करै छै, हम गेल छलियै, बुझली? हाँ। कोई ने शंका करे दऽ दिया पटक्का लौट। न न, हमरा पर कोन थाल शंका करतो? तोरा पर नहीं करतो जो। हाँ, हम दाइ छल ओनिए में। हाँ। दैया। जो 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 रे सार, जो सार, जब भी कहली तभी छोरा तैयारी भ जाई। भगवान खाली अकल कम दऽ देने, लेकिन बुद्धि सार के तेज है। जो जो। ओ फ्रेंड केना भऽ गेली एते जल्दी? कतैया कहाँ बिहान होला है ना? ए बाप रे बा, हरदम कथी में टिप टाप टिप टाप में लगल रहे छ? तऽ कथी करिए? कथी करिए, कथी करिए? उ छोरा पढ़ल लिखल है ने, लिखलो नहीं पत्थल है त कथी रहे छ झूठे के दावा बने आ तऽ कथी ओ लिख छौड़े है एकेटा से। हाँ? हमर संगी साथी कोई नहीं है से, हमहूँ छी अनपढ़ गवार। दादा रे दादा है। एकर बेटा है औंठा छाप, तऽ इहो लोग औंठा छाप बनि जाओ। हे से त बुझलिए तोरा संगी साथी है त हरदम संगी साथी जेना रहता है, घरो के काम धंधा हेतै कि नहीं? कोन काम? हाँ? आब कोन काम हम कऽ दिए एकर से? अनसो भनसा हेतै कि नहीं, कि अपने से जाओ झरकाबै ला? झरका लो ना अपने से, ओते मने है के झरका के खाइ के तऽ झरका लो। हे ये ने लोल ले चमकाबा, ये ने लोल ले चमकाबा, बुढ़ियो ले हमरा बजा ने लोल तऽ चमकाबा। हम एकर बुढ़िया थोड़े छियै, पुतहु छियै। एखन बुढ़िया के पैर हमरा जोरे नहीं करू थो। ए त नहीं करबह ने? जा तो अपने से झरका के खाइ के मन है तऽ खा लो, हमरा आधा एक घंटा टाइम लगतै, कनी काम में बिजी छी। ए आधा घंटा एकरा टाइम लगते, आधा घंटा जेना एकदम बड़का भारी बिजनेस मैन है, आधा घंटा टाइम लगते। 4 घंटा से जे भूखल छियै, हेतै कि नहि खानो पान कुछो? बना दै छी, कते बाजि लेलकै एके बेरी में। बजते तनिका नहि। केकरो जरे बातो कर लू कहियो काल तऽ एकरा तऽ कटकटा के लाग जाइ छै। कहियो काल कहाँ, सब दिन के दै छै उठौना लगल है, जेना दूध लग उठौना ले तेना तोरा उठौना भऽ गेल है, देखै बाप छियै। रे बा, जेना बुझा पेट में दलिंदर घुसि गेलै कि कथी घुसि गेलै से नहि जान के खाय लगे डाउ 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 हमरे करे। दलिंदर एक ई तऽ कहाँ ने सुंघबे करे है अन्न पानि के, ई खाय कहाँ है, ई खाय है थोड़ी, ई सुंघे है मात्र। नीक बात कहै छै तऽ पूरे भरि देह लगे है एकदम अथी जखन बुकनी जखन। तोरी महतारि के लथार मारी। ये सुनू ना। आय। कब ना? केकरा जोरे बतिया छली? ए कहाँ केकरो जोरे बतिया देल, गेम खेलैत रहली गेम। गेम खेलै छलियै? तऽ कथी करैत रहली हम? चैटिंग कर छली केकरो जोरे। ये चैटिंग करैत रहलियै जे मन में से नहीं बोल। ये कोनो हम आन्हर नहीं छी आ कोनो अनपढ़ नहीं छी जे हम कोनो चीज नहीं बुझ। हैं देखबी तो हमें बाजी चैटिंग कर छी कहाँ दूने कुछो न कर जो। आ ये हम झूठ बजै छियै। झूठ। अखनी चैटिंग कर छलै हम एतन पर कथी छियै। गेम रहली खेली। ला तो अखने ला। ए, ला छोड़ू ना। हम चेक कर छियै। मोबाइल दी कहाँ दुनिया एकरा हम। ना, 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 छोड़ू हम ना चेक कर छियै। ना है मोबाइल। हम कोनो कथी लगी एली से कहू ना। छोड़ू ना कथी लगी एली से जेकरा जरे बतिया के त बतियाउ ना हम रोकने छी अहाँ के। नहीं तो किनके से पकड़ा जेती हो बाबू कत से देखी तली मौगी शादी लेटो हे लियो लियो हम ने ओते अनपढ़ छी डिलीट नहीं कैला अखने। ओ बागे के कैला ये तेरा हम कुमार छी के छौरी छी उड़ैर के भाग जब दोसर कोइला जेते शंका करै छै। हे बुढ़वा मर्दाबा त भाग जाय है आ यहाँ कोन गली में छी? ये हमरा के लके भागतै? त लाउ ना हम अखने में है सही के सही है। देखियो देखली कि ने हम तेना कोनो चीज बुझबे नहीं करै छियै। रात चल जे फुसुर फुसुर होइत रहे चैटिंग में टिप टाप होइत रहे त हम जानबे नहीं करै छियै। जते बर्दाश्त करती ओते माथा पर चढ़ैया त कोनो दिन अबी ना त हमहूँ देखा दै छियै एकरा। बाप रे बा ई त बाप खैनी छोड़ि देलियै ई पुरिया के हिसका सब दिना 10 रुपया खर्च होइया। हो है था कथी भेलो कैला हक ला ई थाम। कथी के खाम है के देलकै ई खाम? ओइ में रिचार्ज होलो नो। रिचार्ज? हो। ऐसा रिचार्ज के हमरा दे चाहे मोबाइल तोबाइल पकड़ छी है। तोरा लादी नहीं देलता दा। केकरा लागी? तोर तनिया नहीं हो लवली। हां हां ओतरा लादी देलता ना अथगल हुआ तल त ई रिचार्ज भला तो अथगल हुआ के मोबाइल में फोन कर देला दो दी हमरा लेत लो दी हा। अरे सर ओइ में रिचार्ज हो 50 वाला। रिचार्ज दगा पठेलको गा? अथगलुआ कहल कि अथगलुआ के काम छलै त हमरा तार दोरे लूप तन तनी दे अभी। अच्छा जो जो बेटा जो जो जो। हे, हम दादी हो दो तनिया तो अपना तनिया त दे दी हो। जो जो the देबै जो। अथिन दे दियो फोन तोरा उ थपताइ छलै तै छलै हमरा। ओए। अच्छा जो ने जो ने सार के। दो हम। हां हां हां। ल हम हो दे दादी। अरे उ सार टोप सार एले छड़ पटाइ छलै गा। अच्छा सार दुनू के मिर्गी उतारी छै रुक सार रुक सार तब ओना कहलियै केकरा जे टिप टाप करै छ त आरो सार सोझे हमरा पर खोखिया बुझाइ कंठ फाड़ि देत। कोइला ओथी ओखी आइ है के हम ओखिया छियै। कथी भेलै एकरा से? हम ओके भेलै कथी से? असगरुआ फोन केने छलै कैला ने उठा लेल फोन। हां कोन असगरुआ? कोन असगरुआ? तब की हे नाम कहिते माटर बोली जे छूटे के गला ने हमरा नहीं सिखबा। कत के असगरुआ बाबू ये? कत के असगरुआ उ सार जे काहे घुरमलहा केस वाला। केन गेली हम मोबाइल उबाइल टीवी उवी में होते। टीवी उवी में ई जे रिचार्ज जे पठेल के गा उ छोरा रुचन मा दिया भेड़िया बेटा दिया ई कथी है? हे त हम केन गेली कोई होते पठा देने भौजी समझ के गिफ्ट होते the देने। हां गिफ्ट होते the त कथी दा? बाबू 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 कथी गिफ्ट कथी गिफ्ट है? हमरा ले बदमाशी त यहाँ मारी केना कर? एहि के मतलब झौड़ा है विदेश में तोरा जे मन हेतै से करबह। हां हे ससुर बाबा पुतो बा हाथ में लाज नहीं होय कन को? पुतो गलती करते त हाथ नहीं उठे। ओ बाबा गलती कर के मार गए। मुंह लगल त मुंह गलती लगल कर के लिए सा। ए मुंह लगल बदबा। तो ये रिचार्ज है ना उसके पठा देल के कौन सा अपन दिल पठा देल के हमरा ला। इएह करम सब है तोर पार के लोग बुढ़े की कहत हमरा की कहत? हैं तो हम कथी कहली ओकरा से? देखी बाबू हमरा खेत में केना भूल जा। अरे बा कथी के हल्ला होय छै? हे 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 अरे बा हट। बाबू बेसी हमरा अपने हाथ उठा हम कह देलियै अपने भाई सब के बोला के दे के गुंडी गुंडी उड़वा देबै हम। हे तोरा ताकत नहीं है कि गूगल के तुरिया भगल कर सकै छ। ओ छोड़बा के मुगियावा के जे जे कहबा से पहले गूगल कटी से। हे जे मतलब के लाठी लगा के जे मार मतलब- देलकै। अरे बा हे हम लाठी हे, हे, हम लाठी हम तो पहिया ना जे लाठी उठबै छौ त लोग कोई कुछ नहीं कहत। लाठी। पुठो पर लाठी नहीं उठबे त जूता चप्पल उठबिया कामे के नहीं तेने कथी एहन क देलकै से? कथी कहियो रो लाज असगरवा से बात कर लेल तले हाथ में लागि गेल ओकरा। देखी त असगरवा से बात कोनो कामे के लगे बात केने होते ना। काम के एक दिन काम होइ छोरा एकदम सब दिन उठौ ना या त लगे कथी ने। बात कर लेल त घट गेल से। देख, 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 कनिया ओना नहीं बजै छै बात सुना हमरो। ओना जे सब दिन बात करबो ह आ दू चारि आदमी जे देखतो तो गलत सोच लै छै ना ओना में। कही समझाय हम कहै छियै त सोझे हमरा लग एकदम बाघ जखन घर पर। हां त इहो त हमरा मारी न शिकारी जी का। ये तू पढ़ल लिखल भके एते जबान चलाबै छौ तोहर नीक बात हो ये। पढ़ल ससुर भका हाथ उठबी त संस्कार है। ए, देखे ना। हम छियै जे फेन जे हम उ छौड़ा विदेश में गेल है त घर में तू ये मारा झगड़ा ई लड़ा लड़े भी करे करैत रहबा त नीक लगै छ मुंह से समझेबो त काल्हि नहीं के दिन में जे ई एकर कटूट जे बूटे फोन में लोग से रिचार्ज पटवावे बात करे है ठौरा जे ऊपर नीचा कऽ लेलकै ओतऽ ओहिके जवाब नहीं के लेतै आयो रिचार्ज हाँ हमरा है कनी। सामने में आयल लऽ कऽ नहीं जुड़ायल लेने है कहाँ है हमरा लग चार अब से है देखी बुआ देखी कते झूठ बाजे कते झूठ बाजे अरे हमरा सामने में रूपचंद में छोरा हो ने खाम में पैक कटे ले 50 के रिचार्ज हां के कहिए पुतवा काका धराक सिनास गरवा जे बात करेला उ छटपटा रहल है मर जेते से सब कहे छोरा है कनिया कथी तू असगरवा के चक्कर में पड़ल छा असगरवा अपने एक नंबर के आवारा है ओकर घर तो अपने सम्हारल होइ छै नहिए ने आ उ तोरा रिचार्ज जे दऽ दऽ के जे बात करै छ आ ओहि छौड़ा के जे विदेश में मालूम चलतै तऽ कथी ओकरा पर गुजरतै हैं कही बाबा कही हम तऽ कहबे करबै आ चारि गो लोक जे गांव के समाज जे जानतै उहो थूक धऽ देतै कनिया के ने थूक केना के धऽ देतै देवर समझ के ओहने बात करे छलिए अभी बुढ़वा चल तो लोग देवरो का भैंसुर बना लेतै अच्छा थिन मैथिन करत रहतै ए हे कथी हे हे कन्या ई बात ठीक नहीं होइ छ बुझलह कि ने आ नहीं काल्हि हमरा बिना कहती हमर भैंसुर एकदम देवर के बना लिए हे भैंसुर के देउर केना बना लेता देउर के भैंसुर ले केना बुढ़वा बना चल तो लेता लोग बना लेतै कि अब लोग रीति तिथि बंद कर देतै रे होशियार छन बौआ कथी कहियो हम जे निकललियै ने दरवाजा पर तऽ हमरा दरवाजा पर नूर सुर नूर सुर करे बुझली तऽ हमर नजर तऽ आब बूढ़ भेली तऽ ओते काम नहि करे ने हम ओते बढ़िया जगह नहि अकाल सकलियै हाँ, हाँ। आ बाप रे बाप एहि बैठल रही अग्ने में आ उ छोड़ा एकदम हड़हड़ पर एक अपने ललटा है हाँ, आ हाँ। तराक सीधा थमा देलकै हमरा हाथ में देखो काका धान के उछड़ा ललटा बेलटा है कि तोहर आँख खोल देलको ह हम तऽ कहै छियौ पुतोहु के समझाबा बुझाबा अगर जब नहीं समझी बुझी छ तो ओहि छौड़ा के विदेश से मंगा ला नहीं तो घर बिगड़ जतो अरे बौआ नहीं अखन तऽ तू ही बुझली हम ही बुझे टोला पड़ोसा के पूछते ई ई गूगल के हेतै चलल चल तोहर इज्जत है गांव में मुंह दिखावे लायक नहीं रहबा बुढ़वा कहीं के अच्छा ठीक है बात करी तू जो आइ साँझ में बतियाइ छी हाँ, छोरा ओकरा के। से कनिया से बतिया के अपन घर अरे तोरी भला में अखन तऽ आगि सुन गबे करल है धधरा जे कहूँ लऽ लेलकै तऽ जुलुम भऽ जेतै छौड़ा के फोन करबै।